हाय फ्रेंड्स देखो आजिकार नाइट रे खाइबाटा आमर अच्छी भात ता सहित सोयाबीन आलू तरकारी कलरा आलू भजा ता पाखरे कंचा लंका पियाज आचार आ लुण आजिकार तो गुरुवार तो से आज साधा आइटम बनी तो देखा जाऊ केमिति टेस्ट होइछि खाइला परे जना पड़िबो। आज मो गेलु बहुत श्रद्धारे बनई खाइबाटी कौन होइछि टेस्ट खाइला परे जना पड़िबो। टेस्ट करिबा बस टेस्ट करिबा खाओ खाओ केमिति लागुछि तरकारी। बहुत टेस्ट होइछि खाइबाटा तरकारीटा बहुत टिके राग भी अछि बहुत टेस्ट भी होइछि। कल्ला भजाटे भी